हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम कटहल के बीज के सब्जी बनबै लए जा रहल छी जे बहुत ही टेस्टी बनै छै। और दोस्तों वीडियो में लास्ट तक बनल रहब। ई पाकल कटहर के बिया छियै, एकरा धो के हम सुखा लेने छलियै 2 से 3 दिने। ओहिके बाद छिलका कुछ के अपने हटि गेलै और कुछ के छिलका हम हटा लेबै। देखियौ, और कलरो कते नीक छै। आ अखन टाइट छै, कटैमे दिक्कत होइ छै। हम एगो काटि कऽ देखलियै लेकिन टाइट छै, ओहि दुआरे उसनल बाद हम कटबै। आ एकरा बढ़िआँ जकाँ धो लेबै, किएक तऽ धूपमे जे देने छियै तऽ धूल कण पड़ि जाइ छै। ओहि दुआरे एकरा 1 से 2 पानिमे बढ़िआँ जकाँ धो लेबै। आ धोले बाद एकरा हम कूकरमे दऽ देबै और एहिमे हम 1 कपके बराबर पानी दऽ देबै, छोटका कपसँ। ज़्यादा पानिके जरूरत नहि छै। कनि नमक दऽ कऽ एकरा हम गैस पर चढ़ा कऽ 1 से 2 सीटी लगऽ देबै। ओहिके बाद उतारि लेबै। तब तक एना हम मसाला तैयार करै छियै। एना 1 चम्मच हम कतरन लेने छियै नारियलके, अगर इच्छा यऽ तऽ लऽ सकै छी। जीरा, मरीच आ ई धनिया गोटा, दालचीनी के टुकड़ा, बड़ी इलायची, हरी इलायची और 2 लौंग लेलिए। बहुत कम ही मसाला से हम बना के देखा रहल छी। अदरक के टुकड़ा और 2 मिरचाइ लऽ लेलिए। अपना अनुसार अगर सूखल मिरचाइ ज़्यादा लैके यऽ तऽ लऽ सकै छियै। ई कश्मीरी मिरचाइ छियै, जैसे कि कलर अबै छै हल्का। और कनि पानि दऽ देलियै अपना तीखा अनुसार, हरियरका मिरचाइ। अपना पसन्द अनुसार मसाला कम ज़्यादा लऽ सकै छी। और एकरा हम पीस कऽ तैयार कऽ लेलियै। मसाला बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै। आब एना प्रेशर निकलि गेलै कूकरके, तऽ एकरा हम पलटि लेबै। और दोस्तों वीडियो के लाइक जरूर करब और चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब। आ देखियौ, एना छाननेसँ पानि बढ़िआँ जकाँ निकलि जाइ छै। एना लोहिया चढ़ा देने छियै गैस पर, आ लोहियो गरम भऽ गेल छै। एहिमे 1 बड़का चम्मच सरसों तेल दऽ देलियै, एहिसँ बढ़िआँ आबै छै टेस्टी। जीरा, हींग दऽ देलियै और करी पत्ता छलै हमरा पास तऽ दऽ देलियै। एहिमे तेजपत्तो, सूखल मिरचाइयो चाहे पंचफोरनो लऽ सकै छी। एतऽ हम 3 से 4 प्याजके काटि कऽ दऽ देलियै। बिना प्याजोके सब्जी बनै छै, लेकिन हम एतऽ प्याज डालि कऽ बना रहल छियै। और देखियौ, ई मुलायम भऽ गेल छै, बढ़िआँ जकाँ उसना गेलै तऽ कटैमे दिक्कत नहि भेलै। और बढ़िआँ जकाँ जे सौस छलै तकरा 2 फाँक कऽ देलियै और बीच बीचमे एकरा हम चलबैत रहबै। एहिमे हम दऽ देलियै लहसुन, 6 से 7 गो लहसुनके पेस्ट दऽ देलियै। लहसुनके हम पीसने नहि छलियै। और एतऽ 2 प्याजोके पेस्ट दऽ देलियै, जाहिसँ कि ग्रेवी बढ़िआँ आबै। ओना बिना लहसुनो प्याजके ग्रेवी बहुत बढ़िआँ बनै छै। आ एना हम प्याजके भूजि लेलियै। तकर बाद मसाला जे पीसने छलियै मसाला दऽ देलियै आ एकरा बढ़िआँ जकाँ मिलेबै। देखियौ, आ ई बनबैमे ई सब्जी टाइम नहि लगै छै, किएक तऽ कटहलके बिया जे छै तकरा तऽ उसनल छै। नमक दऽ देलियै, उबालै बेरमे नमक देने रहियै, ओहि अनुसार नमक दऽ देलियै। हल्दी पाउडर दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ भूजि लेबै। एकरा लगभग 3 से 4 मिनट तक ढाँकि देबै। देखियौ, जाहिसँ कि कच्चापन जे छै से खतम भऽ जेतै। और एहिके बाद उबलहा कटहल बियाके बीज दऽ देलियै। अगर इच्छा यऽ तऽ कटहल बियाके फ्राइयो कऽ सकै छी, लेकिन हम एतऽ फ्राइ नहि केलियै, या तऽ उबालि देने रहियै, ताहि दुआरे ज़्यादा फ्राइ करैके जरूरत नहि पड़लै, अपने आप मुलायम भऽ गेलै। आ अपना अनुसार सब्जीमे पानि दऽ सकै छियै, सूखा मतलब लटपटो बना सकै छी, लेकिन हम एकरा जूसीवला बनेबै। 4 से 5 मिनट तक ढाँकि देलियै। 5 मिनटके बाद और गैसके फ्लेम धीमिए रखने छलियै, जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ तैयार भऽ जेतै। और देखियौ, कलरो बहुत बढ़िआँ आबि गेलै। एकरा बीच बीचमे उलट पुलट करैत रहबै, चलबैत रहबै। और देखियौ, सूखल जा रहल छै आ बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै। आब एहिमे हम 1 कपके बराबर पानि दऽ देलियै। एतऽ हम जूसी वाली सब्जी बना रहल छियै। फेरो 4 से 5 मिनट तक ढकि देबै। तब तक एना हम एगो नींबूके रस गाड़ि लै छियै। नींबू अगर नहि यऽ तऽ एहिमे अथी आमचूर पाउडरो दऽ सकै छियै, आमचूर पाउडर या टमाटर काटि कऽ। एतऽ हम टमाटर नहि देलियै ने आमचूर पाउडर, हम एतऽ बस नींबू देलियै, नींबूके जूस, जाहिसँ कि हल्का खटापन रहै छै तऽ बढ़िआँ लगै छै। एतऽ हम जूसी वाली बना रहल छियै। फेरो हम 3 से 4 मिनट तक ढकि देबै। ढकला बाद देखियौ कते बढ़िआँ भऽ गेलै। आ एना हम अपनेसँ कस्तूरी मेथी बनौने छलियै, ताहि दुआरे एते हरियर छै। ऊपरसँ दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आओर ई सब्जी चावल रोटीके साथ बहुत बढ़िआँ लगै छै खाइमे, अपना पसन्द अनुसार। लेकिन हम एकरा चावलके साथ खेबै। एकरा हम 5 से 6 मिनट तक ढकि देने रहियै। आ ढकला बाद देखियौ एतऽ हम जूसी वाली बना रहल छियै। एक बेर हम चेक कऽ लै छियै। देखियौ सीझल छलैहे, लेकिन आओर बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै। आओर एकर सब्जी तऽ खाइमे बहुत ही टेस्टी रहै छै आओर फायदा भी करै छै। देखियौ आ ऊपरसँ हरी धनिया पत्ती दऽ कऽ गैसके ऑफ कऽ कऽ 10 से 15 मिनटके बाद निकालि लेबै। आओर जेना ठण्डा भेल जेतै तऽ ई गाढ़ा भेल जेतै सब्जी। बहुत ही टेस्टी सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर हमरा एहिठाम सबके बहुत ही पसन्द खेलखिन। आओर एना चावल छै, चावल आ सब्जी बहुत ही सब गोरा पसन्द केलखिन। और दोस्तों लाइक शेयर कमेंट जरूर करब, चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब और वीडियो के जरूर लास्ट तक देख लेब। बहुत ही टेस्टी सब कोई बनबै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ सिंपल तरीकासँ बनेलहुँ। फेरो मिलब दोस्तों अगिला वीडियोमे। धन्यवाद।